गे एगो टनगर गीत उठाही ना। ए राजा मत जा दूर, बैगन गन बेचे जेबै जटमलपुर, ए राजा मत जा दूर, बैगन बेचे जेबै जटमलपुर। बैगन बेच बेच टिकबा गढ़लियै, बैगन बेच बेच टिकबा गढ़लियै। बैगन बेच बेच टिकबा गढ़लियै। टिकबा पहिरबै जरूर। आजा टिकबा पहिरबै जरूर, ये राजा मत रह दूर, बैगन बेचे जेबै जटमलपुर, ये राजा मत रह दूर, बैगन बेचे जेबै जटमलपुर। आगे बैगन बेच बेच नथिया गढ़ेबै। बैगन बेच बेच नथिया गढ़ेबै। पायल पहिरबै जरूर। आगे पायल पहिरबै जरूर। हे राजा मत रह दूर, बैगन बेचे जेबै जटमलपुर, हे राजा मत रह दूर, पिया से नहीं रहबै दूर। कहाँ गेल गे सखी? आय ये कहाँ को नजर में आवे है? ये हल्ला करी ना। ये बैगन सब लिए। बुझै है केबाड़ी लगा के घर में सुतल होतै। बैगन वाला। दूर। आय यहाँ बैठा ना, नीचे ला बैठा, यहाँ पर बैठा। ए तऽ हक पैसा कहाँ रहै छी पता भेल? आई हो यहाँ बैगन वाला सबके तऽ पहली बार देखलन कि गीत गा गा के बेचै जे छै। रहतै कहाँ से सने घर में रहे और कतऽ रहतै? धर गे, धर गे। है धर, हम इधर धरा। दियो। ला देख लीही। तरकारी बाटे में धोले ना। ये माय के केहन बच्चा बच्चा बैगन बेचै छु हो। ए आँय? मोटका बच्चा मोटका बच्चा। लाबै छै तऽ कहे लोक सब जुआयल है केना पतर की पतर की खिज्जा बैगन लेलियै तऽ कहे बच्चा ये बच्चा माय के लेलियै। तऽ पूरा देखी पिलाइए गे जतै, सखी। गलिए जतै, बैगन बुझेबो नहि करतै। अरे धूप नहीं देखे छै कते करगर है, आँय? कनी मोटका आदमी के तऽ सूखा के कऽ दै है खट्टा, आ ई तऽ बैगने है। वही ना। केना दै छौ? खिज्जा बैगन है, देखै छी एगो एगो बिया नहीं, देख लियो तोड़ के एगो बैगन में बिया नहीं है। ठीके कहै छौ, बैगन में तऽ एको गो बिया नहि। आयो केना दै छौ? आँय? कहाँ ज्यादा महगा दै छै, 40 रुपये तऽ दै छियै। गे माय के 40 रुपये? हाँ हाँ। सब कुछ के रेट गिर गेला, बैगन के रेट चढ़ले है। से बात नहीं है, बैगन आ पुरना उपटि गेलै, नयका पेड़ के बैगन है की गे हाँ, सखी? तऽ नयका के पुरनका के की भऽ गेलै? बाजार में कल 15 रुपये खरीद के लैली हम। तऽ बाजार जाके लो ने, बाजार जेबै तऽ फेर 20 रुपया हे। भाड़ो लागत ना। मुँह देख के एलियै रे एना में। गे सखी। जे 15 रुपया बैगन। तऽ 15 गे। रुपये तऽ 20 रुपये ज्यादा से बाजार जेतै तऽ 20 रुपया भाड़ो नहि लगतै, 25 रुपया आ माथा चढ़ा के एलिहन एकरा लग में घर के पहुंचाबे ले तऽ 40 रुपया नहि बेचबै तऽ हमरा सबके बचतै की? तऽ 20 रुपये तऽ ना तऽ वो 2 किलो लेबो। आ ई धूप में दू आदमी हरानी भऽ रहल ये। भऽ रहल छै, एक छिट्टा सब यहाँ बैगन। पर न चढ़ेबै। देखी हे भगवान, तऽ एते महंगा एक बेरा दुगुना पैसा लेबो? चल दे द, 2 किलो ले तऽ आधा किलो द लेकिन तऽ। आधा किलो लेबै? हाँ। है आधा किलो में की होती है? है, तऽ कम से तू कम कते एक महंगा किलो कहै लू छी, ना। 40 रुपये कहै छौ तऽ हम। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद। काल्हि बाजार से ले आ फेनो। अरे ई बैगन के तरकारियो खा सकै छी, चोखो खा सकै छी, तरुओ बना सकै तऽ कम रेट करू ना, 20 रुपये। चल 20 रुपये देबो। नहीं। ओ कम नहि रेट करबै। यहाँ फिक्स है, फिक्स। हाँ। जे चीज पर मोहर मारि दै छै ओ चीज फिक्स भऽ जाइ है। जहिना तू मारने छ अपना सै पर मोहर। तऽ मारब नहि तऽ साँइ पर मोहर तऽ तोरा पर मोहर मारबो। हैं? ई के दोसर है? के मारबही गे? आ ई के है? ई हमर भेलै सखी। दुनू बहिना छौ? हाँ। दुनू छियै बहिना, ई जे बेचे कोनो बैगन, आ काज तोरा होइ है तऽ हम अपन दिल के बात एकरा आ ई अपन दिल के बात हमरा। गे माय गे, तऽ सही शेयर कर एक दुनू दोसरा आदमी आदान प्रदान करै छै एक दूसरे के। तऽ ई तऽ सही बहु बहु से बढ़ि कऽ भऽ गेलू तू सब। तऽ वएह बात बुझि लियौ। सहिए बहु छियै आई हो, हमसब। तोरा सबके बियाहो भेल है? हैं? बियाह भेल है? बुझि लियौ कि के बात बियाह भऽ करै। गेलै दुनू आदमी के। दुनू आदमी के बियाह कर। हाँ, एकरा से हम केने छै, ई हमरा हमरा से से केने। केने। सिनुर तऽ कोई नहि करनी छै। सेनुर हमर के करतै? जमाना नहि देखै छै आइ काल्हि मॉडलिंग वाला। चलो चलो, दे हैं? हमरा खाना बना। हैं? तल गे 1 किलो तल 1 किलो। बैगन। 1 किलो। हाँ। आई हो, ई कथी रखले छौ हो? ई भेलै 200 ग्राम, 200 ग्राम किलो। आई हो, तोरा किलो ना से ई सब लऽ के चलै छौ? अरे आँय? किलो दर देहात में के किलो लऽ के चलै है? आ ई कोन गारंटी कि 200 ग्राम होइबे करतै? ए, 200 ग्राम है तौल के पूरा तब जे एकरा है बनेलियै बटखरा फोड़ि से के। भियार के रखल ये यहाँ ई नहीं भेलै बजबै 100 ग्राम। गे माय गे हो, जैसन तू सब अपने छ तैसन किलो ई सब रखने आ छौ। ई ई भेलै आधा किलो। हम बुझलियै? सब घटिया लोक ई नहि भेलै छी। 1 किलो। बुझलौ की एक नहि? किलो। नहीं गे, ई बुझाइ छै जेना 1 किलो में कनका बेसी रहै त जरा देलहु। नहि, मतलब छलै कनिका बेसी ना, 1.5 किलो, तऽ ओकरा जरा जरा के देलहु। तब किलो पर तौल के तब जरा एक किलो जरा भेलै। के कम केलियै ओहिमे है तऽ ऐसन 2 किलो किलो बटखारा छलै। हम कहियो नहीं देखले रही, हम नहीं लेबो, हम अपन किलो लाबै छियै। है है हम कथी? दे पक्का, हम अपन किलो से एक बेर दऽ देब। पसना देखा दी न गे। देखी पसना है पसना एक देखा रत्ती। दी। आ उ देखी। उड़ल बुझाइ छै बहुत। नहीं है बा, देखी एक रंग भऽ गेलै। चल दहे, आ लेकिन कमी होतो अपना किलो से हम जोख के देखो, कमी होतो ना आगे बेर से तो सब कमी छीन एगो लेबो। नहीं होतै, चढ़ा के उ 1 किलो दही, 1 किलो लेते उ वाला दही। एते महंगा बटखारा। करै छै, 2 किलो चढ़बै 1 छै। किलो, हाँ। हाँ। देख त गे, ई मुकान वाला किलो तराजू से। आय, चल बैगन दी। बटखारा के ना मुँहे भरे नहीं पटक हाय, यौ। एहिमे से राखू ना हटा के, ई हाँ। पूरा पिचाई छै बैगन, लिअ। खराब भऽ जेतो। जल्दी दियौ। कहलकै कि से देख त ई आपै। पतरका पतरका बैगन सब। रुक जा, रुक जा, भऽ गेलै, भऽ गेलै। करियौ। केते चढ़ाबै है? से अहाँ के देबै। उतारतै उतारतै, रुक जाउ। ये my गई हो, 4 5 गो हाँ, भऽ गेलै 1 किलो। देखियौ एते लत कऽ के दे, भरि एते लत दिनमे कऽ के कोई एतने देतै? बेचलियै हन, आँय? अखन तक जे है पूरा लिअ, लिअ, माल लिअ। कहै छै बिकलै हन। मौगी सबके ना बेवकूफ बना के चलि जाइ छै। लिअ, 1 किलो ठका बैगन जाइ केते छै। चढ़तै? हाँ, ये बेसी टेंशन नहीं करू। कथी चंचल लिअ के हुए तऽ लिअ, नहीं तऽ बात खत्म करू। बेसी हम नखरा वाली के नहि। पैसा दियौ जल्दी, 40 रुपैआ। गहना आबै छियै। सब माल हमर बचलै, अखन तक पूरा बिक्री नहीं भेलै हन। खुला करा पाइ नहि पुरि रहलै हन। 200 रुपया के नोट है, द खुला क के द। आँय? खुला दही ना। 200 हाँ? हां। आहो, जल्दी तू सब जे छै से इएह कर छौ। सुन पहिले। लिअ। आ सुन। हाँ। काल्हि जे 2 किलो बैगन लेलियै से देखो या ओनाही पड़ल छै। आँय, सबटा जे सड़ल बैगन तू हमरा दऽ गे। देलही। आँय, सब कारी खटखट भऽ गेलै बैगन। जे my के एकरे से लेने रहे हाँ, बैगन? तऽ एकरे से लेलियै रहए की। अच्छा। गे, इधर अरे जे सामान अहाँ लेबै, सुन, बात बता। उ लैते कलिया ओकर गारंटी गारंटी रहै। रहै। हम तोरा काल्हि देलियौ तऽ काल्हि बना के नहि खेलही, आब राति भरि में सड़ि गेलौ कि पिलुआ पड़ि गेलौ, ओकर गारंटी हम थोड़ी ले चले। पका कहियो कह आ नहि जे छै तऽ आदमी 5 किलो लेतै तऽ एके दिन केना बना के खा जेतै? आँय, एक सप्ताह लोग खाइ छै कि नहीं खाइ बना छै? के खेतो, ओकर गारंटी हम थोड़ी लै छियै। ए, उ तोहर ना टेंशन हौ। आइ तक सब जगह हम किलो बटखारा देखलियै रहे, लेकिन ई हाथी के सूर लऽ के चलै छौ। ई कहै छौ 200 ग्राम छै, आ ई 100 छै, ग्राम आ है। 100 ग्राम। कोनो कोन सामान गारंटी है छै? लेकिन बटखारा बिहार के बटखारा रखने बिहार के छियै। रखने हाय, छै। छोड़ा, जोड़ि हमरा के पैसा रखने दे। छै। चल हम बैगन नहीं लेबो तोरा हाय, से, हम केहन बात कहै छी का? आलू सन के खा लेब हम काल्हि बाजार अरे, में। पकड़ू एकरा। ई हम के पकड़, हमर पाइ लाबा। हो, हमरा ए, पैसा कोन बात के है? कोन बात के? ई 40 रुपया बैगन देलक हन। हां, 80 हमरा रुपया 40 हमरा। रुपया देलकै अभी, आ 4 गो चढ़ै छै कहाँ देने किलो? 80 रुपया हम तोरा जे छै से देने रहियै, 80 बस रुपया लाबा। गिरफान है, पितियाइन। चतुराइन बने आ चौतरा में बेसी कहै छै जे लाबा, ज्यादा जे सड़ल बैगन लग हम की करम? गारंटी नहीं है। तू जे साड़ी जब खरीद दुकान से आ फाड़ लेबी तो ओकर गारंटी दे तो वापस कर देते की? हाँ। बैगन हम ताजा बैगन त देने कैला नहीं छलियै। वापस कर दे? हम देने छलियै ताजा बैगन, अब राति भरि में सड़ि अरे गेलै तऽ ओहि समय हरियर हरियर छल। हाँ। अखनी देखी तऽ हे भगवान, मुरझा तऽ गेल मालो हन। जाल नहीं खतै हो। कहै छियै जे हमरा पैसा लाबै ला, समझ लो ना तऽ एकटा छीन लेबै सामान हम। हम नहि ए, देबै। ए, कहि देलियै चिट्टा में हमरा हाथ पैसा में दो, रख पैसा दे, जे बात भऽ ये, गेलै ये कहि तोरा देलियै। से हम अपना हाँ। जब्बर छी। नोच के खोलि देबऽ अखने हम। हमरा नोच का खोल तऽ देबै। बुझ ले। हाँ? शरम नहि होइ छौ, तू हमरा नोच का खोल देबै रे? हाँ। हाँ? की? बाजार खसुआ की नहि कऽ देबऽ अखने हम? हल्ला मौगी वाला जे छै पैसा दो, पैसा ई दो। मौगी वाला लिपस्टिक आ ई मौगी वाला नाइटिन पेन के हाँ। तू जे छै से हमरा तू नोच का खोस देबही। किया सुन ना? ना। किया ना गे? कहै छै कि दुनू बियाह कर लै छै, कोन मर्दा भाई कोन मौगी है से पते नहीं चलै है की जाना बाप रे, गलिए ये नाही जे छै से आबै छै हैं? दुनू। ये है मौगी। अंगड़ाइया लेती हूँ मैं जब जोर जोर से, हाँ। आह की आवाज ये आती है और से। अरे ई बच्चा मैं तो चला इस कदर, मैं चला इस कदर। हमरा 80 गो रुपया ला आ तब जे छै से दुनू कमर में कमर हमरा पैसा दे पहिले, पैसा दे, दऽ दी पैसा दे। भजा कऽ एकरा गे, भजा कऽ दऽ दी। ला पैसा ला। हैं? हमरा छै, हमरा पैसा, पैसा ला नहीं देलियो तोर बैगन धो देलियो। बैगन दे पैसा जो। हाय, चिट्टा में हाथ लगा। सामान हमर राखू भलमनसी का काम है तऽ। चिट्टा रख। तोरा कहै छौ अरे। पैसा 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 दे, पैसा दे पहिले। खसुआ, ई हमरा अंगना आबि कऽ आ ई जे छै से ए, छाटि कऽ तू भोरे चलि भोरे जेबही। झंझट नहीं करू तऽ बात आगा बढ़ हम जा। धो देलियो ने, तोर बैगन नहीं लियो तऽ पैसा बोहनी देबे ने। पोहर के टाइम है, अब दऽ देली बैगन तऽ बैगन लिया, चुपचाप जाओ, बोहनी नहीं हमर खराब कर। कहि देलियौ पैसा ला, नहीं तऽ हम फरिया दै छियौ तोरा, हम कहै छियौ पैसा लाबै ला। हाँ, ये हम गे। छोड़ि देबौ। ला तऽ ये हम तो छोड़ि देबौ। छोड़ि देबौ, पैसा खिचाड़ ला। कऽ खिचाड़ घर में देबौ। पैसा नहीं करेला। कितना खराब है हैं? तो हमरा खिचा दे रे। ये सखी एकरा समझा। घर में घुस के तू साला लड़ाई करे चला। हमरा खिचाड़ दही तू, कहि देलियै एक मन मानी खिचाड़ नहीं देबौ गे। हाँ? हैं? हाय, हमरा अंगना में घुस के लड़ाई करे कि भगवान यहाँ पर से पैसा लावा। छीन लेबो, अभी जाऊ नहीं देबो। हम कम नहीं छियै। कम नहि छै तऽ जहाँ तोरा पर सबके दुनू आदमी अयतौ बस तहलका मचा। अरे तऽ पैसा जे छै सस्ता के हमर छै, हमरा पैसा सड़ल हम देलियो रहे। त माल हम सड़ल नहीं देन छलियो, रात भर में सड़ गेल तो ओकर गारंटी नहीं लेन। चल उठा बैगन जो। हमर पैसा कहाँ रात भर में सर होगा? हम घरे पैसा नहीं भी तो नहीं जा। ए, कह देलियो। ए, हमरो सब बैगन उल्टा देबो हाथ से। केना मारे जाइ छै? उल्टा देबो। हमरा तो उल्टा छोड़े ना। बाप तू चतरी गे, चतरी। चतरी। बजल खसुआ तोरा। लड़ाई कर, लड़ाई कर। चतरी गे। चतरी। छोड़ दे छी हमार साथी के, छोड़ लिया। जबरदस्त मार दिया, देखी त। जबरदस्त। ए, रे फरिया लेबै अकेले हम। बजल खसुआ। सब फरिया लेबै। तोरा हम छोला पैसा ला। पैसा कोन बात के? पैसा लही। पैसा कोन बात के? अरे सड़ल बैगन तू देखी तई के। धोतिया के बेटी। बजल खसुआ के बेटा। हाँ? ये बैगन से उठा के ल जो। बैगन खाओ की का खाओ रे? ले बजल ये खसुआ। बैगन के छिट्टा की भऽ गेलै गे? क्या लोग गेलै बैगन के ये छिट्टा मत गे? बुझा लोग के भाग गेलै बैगन के छिट्टा के लोग चल गेलै गे। क्या लोग गेलै गे? देखल ई नहीं छल तू। ये उ पतर की मौगी बुझा लोग के भाग चल गेलै। के साड़ी वाली। हां। बाप रे। सब धंधा पानी चौपट भऽ गेल। ये सब हमरा कोन जे है। हयो जाय। धंधा ठीक से नहीं चले दया दूसरा। बिना चैनल के सब्सक्राइब कर ले। के करम खूब हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।